आइ काल्हिके लड़की सब जे मेहन्दी लगायत आ अगर गलतीसँ मेहन्दी रङ्ग नहि पकड़लकै, मतलब खूब गाढ़ नहि भेलै, लाल नहि भेलै, तऽ ओसब सीधा टारगेट करै छै अपन घरवलाके, पतिके, जिनका बॉयफ्रेंड छनि ओसब बॉयफ्रेंडके। की कहै छै? तुम मुझसे प्यार नहीं करते हो इसलिए मेरा मेहंदी लाल नहीं हुआ। तुम एकदम प्यार नहीं करते हो, अगर प्यार करते तो मेहंदी लाल होता ही होता, तुम नहीं करते हो। ओकरा सबके कोनो मतलब नहि छै जे कोन कंपनी के मेहंदी लगेलकै, 5 रुपया वाला लगेलकै कि 10 रुपया वाला कि 15 रुपया वाला कि गाछ में से तोड़ि कऽ पीस कऽ लगेलकै, ओहिसँ कोनो मतलब नहि छै, बुझलियै ने। ओ कावेरी मेहंदी लगेलकै कि नूपुर मेहंदी लगेलकै, कोनो मतलब। ओकरा मतलब की छै जे हमर बर प्यार नहि करैया ताहि दुआरे हमर मेहंदी लाल नहि भेल। आब एकटा बात कहू अहाँ सब, एहि चक्करमे तऽ कए आदमी मारल जेतै? मतलब मेहंदी कंपनी अगर गड़बड़ा गेलै, नहि भेलै रंग लाल, तऽ कए आदमी अहाँके स्वर्ग सिधारि जेता, साफ कहतै।